करके हमारा सारा जमीने बेचते जा रहा है। अभी तक 7 गो प्लॉट बेच दिया। ठीक है, ये चंद्रमोहन झा नाम है, हमारा पटीदार है, 5 पीढ़ी ऊपर का, हम 5 पीढ़ी का अकेले हैं। भाई को बाप बना दिया है वंशावली मेरा बेच करके। हम कहीं भी जाते हैं कोई सुनवाई नहीं है। कर्मचारी जी के पास जाते हैं तो कहते हैं साहब के पास जाते हैं, वो कहते हैं डीसी लाल के पास जाते हैं। आप आवेदन एहि भीड़मे नहि हैत, एहि भीड़मे नहि हैत। ओ रिसीविंग जे अथी करबै, ओ पदाधिकारी जिलाके आयल छथिन, हुनकासँ करबा लिअ आ जायके गप हमरा संगे चलब ओते। की समस्या यऽ अहाँके? हमरा जमीनी समस्या यऽ। जी। ई मतलब हमर पटीदार की केला हँ तऽ भाय के बाप बना कऽ वंशावली में हेरा फेरी कऽ कऽ हमर सारा जमीने बेचने जा रहल यऽ। कतहु जाइ छी कोनो सुनवाइए नहि यऽ। एक जगह 20-20 बेर गेलहुँ हँ। जी। डी सी एल आर लग जे अथी कर्मचारी जी लग जाइ छी तऽ ओ कहै छथि सी ओ साहेबके पास जाउ। ओतऽ गेलहुँ तऽ ओ कहलथि डी सी एल आर के पास जाउ। ओतऽ जाइ छी तऽ ए डी एम साहेबके पास जाउ। ओतऽ गेलहुँ तऽ डी एम साहेबके पास जाउ। दौड़ते दौड़ते मतलब हालत खराब यऽ। मानि लिअ आब थाकि चुकल छी जे कतऽ जाउ, कोनो सुनवाइए नहि यऽ। एखन सहयोग शिविर में एलियै हन? हँ। की लागि रहल यऽ, एतऽ सुनल गेल अहाँके बात? एतऽ कोनो नहि सुनवाइ। एतौ एलहुँ तऽ कहै छथि काल्हि खुना मनी, ओ एगो आरो छथिन लेडीज, ओ कहलथि हँ काल्हि खुना मनीगाछीमे शिविर लगतै। जी। तऽ काल्हि खुना अहाँ ओतऽ अहाँके आवेदन हम जमा करा देब। हम जी। कहलियनि आवेदन दैत दैत आब हम थाकि गेलहुँ, आब हमरा लिखैके मोन नहि करैए। आवेदन दऽ कऽ एलहुँ आ कने कहियो बजायल गेल नहि किछु भेल। जी। कतहु कोनो सुनवाइए नहि यऽ। जी। कोनो सुनवाइ नहि छै कतहु। एतऽसँ ओतऽ जाउ, एतऽसँ ओतऽ जाउ, आ ताबे हमर ई सबटा जमीने बेचने जा रहल यऽ। एखन तक 9 गो प्लॉट बेच देलक। के बेच रहल छै ई जमीन? चंद्रमोहन झा बेच रहल छथि। कोन गांव के छथिन? राघोपुर के छथि चंद्रमोहन झा, विकास हार्डवेयर, पिता के नाम विमल झा। ओ अहाँके के छथि? ओ हमर पटीदार छियथि, 5 पीढ़ी ऊपरे के। हम 5 पीढ़ी से अकेले आबि रहल छी। हम आधा के हिस्सेदार छी सब खतियान के अनुसार से। सारा सबूत यऽ हमरा लग, आ कतहु सबूते नहि देखैया। तऽ अहाँ चाहै छियै जे अहाँके सही फैसला होइ, हाँ, न्याय हमरा सही भेटै? फैसला हुए। मतलब ओ जे भाय के बाप बनेने यऽ से ओकरे खतियान से ओकर वंशावली के मिलायल जाय। जी। जकर पहिने बाप के छलै, एखन बाप के छियै। बाप तऽ बदलै नहि छै, एके गो रहै छै। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल रंजीत झा, पिता स्वर्गीय मिश्री लाल।